कोन सार तोरा कथी करतौ सार के ए डमरू कथी रे कैला ना बाजार देला तू सर घेवटा में मचोर पार देबा तू दो सार चुप रह तोहर साइकिल हमरा भगनी के मन पड़ गेलै तह तह कथी कथी मन पड़ गेल है तोहर साइकिल तोहर साइकिल बाजार गिरौ धऽ कऽ हमर साइकिल मन पड़ जेतै तऽ साइकिल दऽ देबै घर मन पड़ जेतै तऽ घर लऽ लेतै लऽ लेती नहीं दिया पड़तो कैला नहि देबू कथी दोसर बड़ पैसा होता कीन लगा जो मार्केट में बड़ बिकाई ही साइकिल देख ला सुहर दे मुँह कहै छियो दादा साइकिल वो है वो तोरा मालूम छो बियाह में हमरा देने है ए, चल सेटअप दिमाग खराब नहीं करा सीधा औरी से घिउनी निकली तऽ औरी टेर कऽ दै छी हम बजर गिरो धऽ कऽ लेबे करबा तऽ रेट है ओकर जे कहि दै छियो कते रेट ह कते रेट ह 20000 20000 साइकिल के है उ उ साइकिल हमरा दिल के टुकड़ा है या बियाह में हमर जे कन्यादानी देने रहे रे भाई साइकिल ह कि मोटरसाइकिल ह हमरा बीस उहे हजार चाही, हमरा उहे साइकिल चाही चुप ना चुप ना बहिनी चुप ना ओकर दाम हम कहलियो ना 20000 विशेष अगर ई बार तऽ लफड़ा करबा तऽ हमहूँ लफड़ा करबो जे कहि दै छियो मामा हमरा लफड़ा नहीं चाहिए साइकिल चाहिए 20000 हाँ 20000 आ एक से ऊपर से मामा किन मामा किन किन कना के लगत तीन तीन कर छै ढोवा लगा खिंता नहीं आयल छै चल तोर पापा से ढोवा मांग के लाबे पड़तै ई किन चले बाय कते 20000 एक से हाँ 20000 एक से एक से कैला एक से एक से कैला साइकिल के हवा देबे पड़े है ना दुनू टायर में हम अपने धऽ लेब ए अतै के है कोनो बात नहीं आ रहल छियो 10 मिनट में तो 10 मिनट में आबा 10 घंटा में आबा हमरा से कोनो आ जरूरी तऽ एगो बात सुन ला कथी साइकिल जे कतू पार भेलो तऽ तोरा पार कर पार नहीं होते 20000 रुपया लके आबा तोरे हाथ में रहतो साइकिल देब। ठीक है अतने पर रह ठीक है ओतने पर चल पाइ लऽ कऽ अबै छियै तऽ फ्री में तऽ तू तऽ मांगि ले जो दाना भगलो कि नहीं भगलो यहाँ से दोनों कथी है? उ सार मर छिया है हाउ 20 हजार लेबे करबह तऽ आ साइकिल तू लेबे करबा तो 20000 रुपया लगबे करतो ठीक है चल भेगनी हमरा ला तऽ ढौआ नहीं है हाँ तोरा जा। बाप ला तऽ हौ नहीं देती ढौआ सारो का ना ना देती यो भैया साइकिल लिए जो ना 20,000 में साइकिल बेचबै आ दू गो साइकिल लेबै एगो हम अपना लागी पर्सनल आ एगो सुक्टीपुर वाली लाओ ना एक गिलास पानी कोई नहीं छी घर में ये गिलासे तो किछल गिलासे नहीं भेटल गो मन उड़ल हो सबके मन उड़ गेल हा मन हमर नहीं उड़ल है मन उड़ल है अहाँ बेटी के जखनी तखनी ओकरा आबि के तू हमरा ओतबे टेंशन दे ओतबे टेंशन दे ओकरे टेंशन दे हम कथी टेंशन देब गेल के मार कर अपने टेंशन हो त टेंशन बढ़ मार केकरा से केकरा मार कर कर गेले सुट्टी वाली घर चलि आयल ओकर मामा से हाय ये अपने कथी गाँव के सुना बहिर भागल छी सब माथा चटने रहै छी भरि दिन ओए, सब हमरे पर खोखियाइ छै देख तू कुछो नहीं बोलिए हम बात करै छी चुप न बैठ हो कथी 20 रुपया दह कथी ए, सार कथी के नेंगरी 20 रुपया दह ना साइकिल लेती हमर भगनी रे सार तू हमरा बेवकूफ समझे छै 20000 में कते भेटे रे सार साइकिल दे रे सार गधा कता भेटी सुखचुपुर वाली वाला साइकिल चाहिए एकरा आ ई जिद बान्हि लेने है आ हमहूँ जिद बान्हि लेने छियै जब दिलेबे तब उहे साइकिल रे सार लेबह तऽ लेबह तऽ ओहि साइकिल के 20000 रुपया देबह हाँ 20 हजार से कमे नहीं हुए है 20 हजार एक से के दिल किया के है उहे सात डमरू जीजा ओए सार पागल छै रे सार रे उ 2000 के साइकिल है हम अपना बेटे के कीन देबै लबका साइकिल लबका ना नहीं नहीं लेते लपका तबका सार सेकेंड हैंड चाहिए तऽ सेकेंड हैंड हम दोसर से कीन देबै ना कैला ओकरा जे मन पड़ल है उहे लेती हूँ दूर सार कैला मन चढ़बै छ नहीं बस अब अखने से सर सबके सबके काटबो सर सबके बिछाना काट कट हे, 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 हे। कला उना न कर छ कला कटबी रे गए सुगा ठोरबाली तोरा गेलू हम बजबा तू नागिन छ नागिन साइड रख जमाई दे तो सर रे घर हमर राज तो हार राज हमर नहीं है तो हमर भगनी के राज है 20 रुपया हो तो निकाल नहीं तो सब तोरा सबके कटबो कटबो 20000 साल निकाल 20000 कत जाते बाबू कथी के 20000 रे ओए पुरनका साइकिल के काने 20000 रुपया डमरू दाम लगेल के या तो 20000 में लेबे कत दाम लगा देल के ता वा कहने सार के ओइ बच्चा के बुझ ने ओइ सार के बुझ ने ओइ सार के हाय चला के कथी ओ बच्चा के बुद्धि ने जाने कराबे से उ काल मुदा कराबे घर में काल है गाय त काल ले काल है आ तू बड़ लिच्चा छी ना हला 20,000 के साइकिल ही वो हला नहीं करू देखला जीजा समझाला भूल जाबी हमर दीदी है हम बुझे तू भाई छी गाय चुप न स्थिर रह न अति आबो बोलला रे सार होइला से तू कह ग कि ओते दाम के साइकिल नहीं है जे दाम होते साइकिल के हम देबे रे सार ओते हम तेल लगा देलिए ओकरा उ दाल गला वाला नहीं है उ सार मानबे रे करता तू कथी मान ले तू तोरा बाचा जो तो तोरा बना कथी ली। मन में ह? हम 20,000 रुपया तिरिया एकरा बात पर आय रे बा तो तीरे वाला बात है तो तीरे ना पड़तो कथी के तीर तीर है एको भी हमर घर में नहीं तीर वाला है कनिया तो चुप ना है काला चुप रहो सब दिन चुप रहो हम घर में सार के हम शमशान बना देली घर अरे के सार सारे सार के ला शमशान बनेबी 20,000 रुपया चाहिए ना 20,000 100 ठीक है। 100 है हमरा ला 20,000 ला ठीक है हल्ला नहीं कर हल्ला कथी नहीं हम कर। 20,000 निकाल के दिए जाय छियै अब कथी करू मार करू हम कोई शमशान बना देबै घर के लुटा दियो घर के वे काल मुदाई के चक्कर में बुझली कि ना एकटा बेटी है नहीं फिर देखला काल कहै है नहीं कहै नहीं त कहै कहबो नहीं आई 20,000 के साइकिल है दिमाग में कथी भाग भरल क्या चल। 20,000 के साइकिल है कमा के धइले हम है बुढ़िया निकाली कि नहीं देख के आता पैसा लावा दही ना तन सार के कीन देतो तो कैला एना करै छी मामा के आइ। तब छी जो घर में हमरा भेगनी के दिमाग से चाक तू सब सार और हमरा भेगनी के उरी परी लगा देने हैं केकरो नहीं देखै छी केकरा मोबाइल से फोन करी हम ओकर फुटा मोबाइल लऽ कऽ चलि गेली के हम या प्रीति अबै हे ये ये प्रीति ये बैठू ना बैठू ना किनका मोबाइल देब कथी करबे किनका अर्जुन माँ के फोन लगेबै जल्दी करो हमरा घरे जाए के हवे ए रुकू ये 2 मिनट। ये फोने लगे तला ये दोनों किनका बैठू ना काम हमरा अपने काम है केना करी के कर फुटा मोबाइल वाला मरि गेली ओनिया में आ गेले के तो लाखो वाला कहीं के बजर गिरो धऽ कऽ हम तऽ 20,000 कहलियै 20 लाख के धन है हमर ई साइकिल बढ़िया जिका सर सफाई कऽ दै छियै बजर गिरो धऽ कऽ बढ़िया जिका देखै छी यहू के कहलियै बोल्डिंग करवा दे। करै छियै। कौन हो कि इनार हो गए सौतीन के बेटी हम गारि पढ़ै छी कहि के साफ करै छियै। कैला एकरा साफ करै छी? साफे तऽ है। साफ है लेकिन बढ़िया जिका साफ कऽ दै छी। 20,000 दाम लगलियै। के कर भैंसी बेचै छियै? बजर गिरो धऽ कऽ साइकिल बेचै छियै 20,000 मे। 20,000 में? हँ। एकर फुटा 20,000 के साइकिल हौ? 20,000 कमे कहने छियै 20 लाख के धन है वो। टाटी वाला जेहो सुनतौ नहीं सेहो मुँह पर थूक फेंकतौ। मारबै ये गुरकेबै हम अपन धन के 1 करोड़ लगायब लिअ के मन रहतै तऽ लेतै नहि तऽ जेतै। जो यश कर ग दिमाग नहि खराब कर आ दिमाग खराब करबे तऽ हैंडल निकाल के भोकबू। तोरा ला कैला हम रहबौ। जो न तऽ। ठबा करिकबा। अखने कहि दै छी हुरका देबू। हमर बसंती है हमर बसंती आई बिका जेतै। हमरा बुझाय सर के औकात नहि होतै। हमरा बुझा दामे सुनि कऽ हरै गेलै। कहलकै बोलो जीजा से पैसा मांगि कऽ अबै छी एतै अपन आ बढ़िया जिका। मामा जल्दी आबऽ ना। सार चल न अबै छी तऽ कैला गुमरे छै सार के आँख देखबै छै हमरा। मौसम दीवानी कहे ऐ साइकिल के प्यार में 20,000 रुपैया देतै साइकिल के एकरा बेच कऽ दूगो लेबै फेर साइकिल। हे आउ ना घर में। मारबो ओकरे पचका देबो कहि दै छै सौतीन के बेटी चमकाबै छी हम। चम चम चमकैया हमर साइकिल चम चम चमकैया हमर साइकिल चम चम है, लगलै 20,000 रुपैआ चुपचाप डकी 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 हे हे, हे, हे। सार कैला ओना चल, के भेलो। बता कर। ये सार कथी है? नराबा ना। कथी? कोन लाज जे 20,000 रुपया साइकिल के लगेल हग आय? ये दैया तऽ कोन लाज आयल हो लिया? कहा ना ने हैं? सार साइकिल में गाय रे ने मुंह है। सब कुछ है सब कुछ है। एहि पर बैठबही तऽ नहि भेलै रे एना कऽ कऽ। कहल के चुपचाप 20,000 रुपैआ छेड़ आ ई साइकिल लो चो। 20,000 के साइकिल आके तो आप जिद ल लेने हमर आ लबका किन लागलू ना 5,000 दे दी छी। रहुआ तऽ हम कमे कहि हाँ, देलियौ। तऽ है कि 20,000 के साइकिल हम तऽ 35,000 करऽ वाला रही 35,000। हाँ, तऽ ठीके कहै छी कि- मुँह देख कऽ हम 20,000 करने छी। देखला देखला वो हमर मुंह देखा ले ले भाई लक चल पैसा चुपचाप छेड़ पैसा दवाई दै छियो नहीं ददला के जाय ना दाई पैसा गनही ना पहिले पैसा चुपचाप कथी तब ना। करै छियै? अर्जुन ई साइकिल में कुछो नहीं छोड़ दह अखनो समझाला भेगनी के शमशान जाय के छुआ आय जाय के त कौन रे सार छोड़ ओनी। पशुपति में लाग ल जाके सार सीधे बहा देबो हाँ हमरा अंगना में नहीं ओनी जाके लोग बही है एना आब कथी लेबे करबो तऽ 20,000 आब गिन दी छै हटाब ले पकड़ साइकिल लगा आते आबा चल लके चल लो 20,000 सार दिमाग खराब लाई चेक हा मरबो ओकरा ओ आब ने ना हमर गाम छ लग पोछ चेक बुझी के नि सार अनरा बैरा रे उ सार। नहि बुझिए तऽ हम बुझै छी कि बुझै नहि छै सार तू पहिले साइकिल लगा निकाल हम चेक नहीं लेबे चल, हम चल। चेक लगा तकरा चेक करबै हैं हम चेक उक नहीं लेबे हमरा कैश चाही ये ये हमरा पैसा चाही गइन गइन क सुनू ना कथी तोरा पैसे दऽ रहल चल, छियै चल, नोट पैसे कऽ के लऽ। 20,100 कहने छ ना हाँ। 20,100 भरि देने छियै बुझला जब भाई गई बज्जर गिरा सॉरी, सॉरी, सॉरी। ओना करै छै सॉरी चल बैठ आ अभी नहीं रुक अरे चेक फरियाती तो भाई चेक के आई हो हाय तो रुक ना हाय रुक बैठ जा तू बैठ जा देखू ना देखू हाँ हाँ 20,000 रुपया हमर साइन देख लिया आई चल बैठ पकड़ ले ता हमरा चल ला पैसा ये आगे कह सकै छी एकदम एकदम हमरा नाम से कोनो बेईमानी वाला बात है घर तो देखने छियै ना घर कोई बात नहीं अच्छा, लेकिन गुड। लेकिन बड़का बेईमान छ तू सब आइ बुझ गेलियै तोरा आर के नेर के बेईमान छी हम सब कथी के के बेईमान? बेईमान अब ये बहुत 2000 3000 साइकिल का हमरा बेटी से 20,000 रुपया लेबा दे ना हाँ। जाइ छी हम बैंक में जेबौ आ ई छोड़ा के देब हाँ जे कही सुखटीपुर वाली तो तो छमकी के चस्का लगा देली साइकिल के हाँ भेलै ने नफा देखली हमरा दिमाग के खेला अब एना कर हाँ जाइ छी हम पैसा छोड़ाबे ओहने से नया साइकिल हाँ। लेने एबो तो तुम ने लखा लिया हमरा ला नहीं तोरो ला आनि देबौ आ तो सेकंड हैंड लेबे तऽ नहि होता नहीं नहीं लेबही तो होत आ यहाँ तो अकेला छूटत पैसा तऽ तो जेबे पाछे पाछे तो हम चलो बैंक में चल काल्हि चलब काल्हि चलब काल्हि? हाँ, काल्हि चलब या घर में गे दैया लागि गेल की साइकिल ले ले भगिनी कतऽ लगा दियौ आता ही आता ही ले नीक से रह आ कोई जे साइकिल में भिड़तौ ओकर हाथ काटि दिहे आ तब हमरा फोन करिहे तऽ हम जाइ छी भगिनी हमरा एगो जरूरी काम है बैग लेने आबऽ तऽ बैग लेने आबऽ जाते मामा साइकिल के पकड़ के रह रखने हाँ हाँ केना कैला एना टुकुर टुकुर तकै छै हट बाबू हम कैला अहाँ पर ताकब तोरा संगे जे जे मन हो से से कराना दही हमरा घर में आँय चुप बे मुँह बंद करबे अपन हमरा भगिनी के जे मन में करतै से करऽ पड़तौ हाँ तो कैला में 20,000 के साइकिल ये हीरा से भी लटका 20 लाख में कीन दितियै हाँ तो ऐसे कोनो सर बोलतै जर्नी बड़ी है साइकिल किन लिया भगिनी तू टेंशन नहीं कर कुछो जे कोई करतो हमरा एक बाजी कल घुमा दिया दौड़ल चल एबै सार सबके काटि कुट के कौआ छील के खिया देबै जाइ अपना छी घर से कीन देते कनी तब ना अपना औकात रह तब ने ए अभी हमरा ला ढौआ नहीं है आ ढौआ जे आयती तऽ या ढौआ में झाड़ देब वो पोरा तऽ हेबे नहीं घर पर आ अहाँ ढौए में जरा दै छी भगिनी फालतू आदमी सबके बात नहीं सुन अला तू फालतू बैठ जेबै हम जाइ छी जे है से अरे जा गई तू जब बड़का कबला अन जब बन छ घर में 20,000 के घर में नहीं खर्चा होय से हन खक सन साइकिल उठा के ले लगा हे बेसी मुनी फाड़ हमरा ल जोय असा हे गई नहीं बचैये हमरा तू नहीं बचैया हमरा ये मैं छोड़ दी एकरा वहने मरती पजाती वही साइकिल ले लगा बुझलिए आदमी सब में कम नहीं राखू वही में मर जाए वही में चलिए यार बुढ़िया ए, ए, ए। आब तऽ भरि दिन साइकिल हकबै केओ कथू नहि कहत हम पढ़ू नहि जेबै टन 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 जाइ छी कनि हाँकि ला आइखिन ते सार पागल कऽ के राखि देने है सब पागल कऽ के राखि देने है हमरा जाइ छ अर्जुन हाँ जाइ छियै आ एगो बात कान खोल के सुन ला हमरा भैगनी के कोनो प्रकार के जे दिक्कत भेलो हाँ तऽ सीधा शमशान रे भाई जे सार कहीं के सीधे शमशान कर कोन चीज के दिक्कत होला तू जना कहले सार 20,000 दिया 20,000 120,000 100 के चेक काट के देलिए हाँ तो से है एहने टाइम पर हमरा भैगनी के हरेक चीज पूरा होके चाहिए से बात बुझ ले आ तू सार गुंडागर्दी करैत रह, गुंडागर्दी हमरा पर सार धांधली सार करैत केकरा रह। हम कथी कह देलू आ? सार नहीं बात मानबे तब शमशान। आ जो रे सार जो, सीधा जो शॉर्ट सार, जो। कट। सार जतने बुद्धि रहतौ ततने नहि करबे रे सार। कथी करै छै का? हाँ? कथी गर्मी लागि गेलौ बेसी? चलि जाय। कमाइ कर गेल छलै? तऽ हम कमाइ करे ला, कमाइ करे गेल छलियै अहाँ। तऽ 10 बेर के मुँह कैला धोइ छियै? केकरा देखबऽ के आउ? हम केकरा देखायब? ये हमरा एगो बात याद चलि आयल। कोन बात? उनिया पप्पू पपुआ। कोन पप्पू पप्पा करै छै? ए उ करिकबा ने बेंग लेखा रहैया। हाँ हाँ हाँ। हाँ, कोकबा के भाई। हाँ कोकबा के भाई। हाँ। पपुआ हमर गाल नोच देलक। गाल नोच लेलको? कहाँ देखियौ रे भाई, छित्ते हौ, कहाँ नोचाइल हौ? एन्ना कहै के भाई गेलै यौ। तो देखाबऽ के जरूरी ए है, my देखाबऽ के। आँय या ना कहती नहीं। अहाँके बड़ नीक लागल। नीक केना लगता है सार? कोई तोहर गाल छू लेता है, तू अभी लबर लबर कहिया। ना हम कतू निकली, हम गिरा पर तके चली गा। तू अइली हमरा कत के ये हजारी लेबै, चल पछाड़ी हमरा। से बात कहै छलौ? हाँ त हम कहले हल्ला करू अपना देवर के अर्जुन के, त कहदी के बोला ना कोन सार के बोलेबे बोलू, फरियावे वाला छिते छी बोलू। से कहै छलौ? हाँ ये ये अर्जुन ये हो बाहो मार त कह लेती, अब भने मार कर फुटा के भने मार खेते बढ़िया रहती। हमरा गाल छुए छल, अगर केओ देख लेते हमरा कथी कहते, ई मौगी फैसा गेल टोकन पुरवाली बोलू। राय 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 रुक। कथी भेलो केला हाथ उठबी छ? कतौ रे उ करिकबा तोहर जिगरी? कोन करिकबा? हम करिकबा के नहीं चिन्है छी। उ सार कोकबा पोकबा कतौ? कोन कोकबा पोकबा? सारे कोन ककबा पोकबा कोन है? मुंह बिलाई लेखा आँख घिरनी लेखा नचित रही है। कथी भेलो से मारी छ? उ सार हमरा भौजी के गाल छू देलकिया। भौजी है त मजाक कोन करते, गाल नहीं छूतै? आँय ए, गाल छूते भौजी है त तूहू सार हमर भौजी छे, गाल छू छियौ सार। बड़ निमन लगतौ, बड़ निमन लगतौ। तोरा भौजी के जाकर इलू लिलू गुलू गुलू कह देबौ त निमन लगतौ सार, निमन लगतौ, निमन लगतौ। रुक सार, रुक ना, भागले भाग गेले। आइ सार उस पकड़ा जाओ नहीं, छाती के दूध याद दिला देलियै त हमरो नाम अर्जुन नहीं। रुक रुक, कैला कैला रौदा है नहीं जो ना। तोरा कतू है आउ जो ना या शाम जाइ छियै। गे पति गे मन खराब हो तो बुखार लग। हट ना, तोरा कतू के हट ना बुढ़िया। के नहीं जो ना। हट ना बुढ़िया, धक्का देबो। ले के नहीं जो ना ए। कते बड़का साइकिल है, हमरा सब बेसी त ई साइकिल आई आई सीख। जय श्री हर हर महादेव। अरे अरे केना रही कुत्ता भूकैत ओहि टोल के दैया के कोनी दैया गे, कहाँ कतौ के कोन है जमाई साइकिल गए गे दैया गे गई त छम की है कथी कथी वाला गई कथी वाला ये दे या ई त साइकिल है के हाथ तोड़ लेबै हट हट, हॉस्पिटल ल जाय पड़तै यमा यमोय बज्जर गिरौ धक चल जल्दी आराम से आराम से जमाई गई गई जाके हाथ टूट गेलै गई सीधा कर दे हमरा हमरा के हॉस्पिटल ल जाय पड़तै बड़ सीरियस है चल जमाई जमो आँय कथी एक्सीडेंट भऽ गेलै छमकी के हाथ तोड़ि लेलकै हँ गे माय गे ए ओकरा घरे खबर पहुँचा दिया अच्छा ठीक है ठीक है होते लू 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 लू, राखू देखी तऽ केना हाथ तोड़लकै छमकी चाची ओकरा घरे खबर पहुँचा दिए हे भगवान।